आइए आँय? केहन खाना पकल छलै खाना बड़ी मस्त खाइते हमरा मन लगे छल है हाँ आ एगो है ने हाँ। से खाना बनबी छलै केहन दुना सान पट्टी जे देखैत नहि बाप रे बाप माथा छल हमर खराब हो जाइत लेकिन अहाँ हाथ के हम खाना खाइ छी सार बड़ी टेस्ट लगी हम हम सब दिन से नहीं रहे टेस्टी खाना पकबै छली की ऐसे बात है हाँ सुनू ने एगो बात हम सोचली कहू ना ता कहलिए हम चलि जेती बाहर कमाए है कोई लकला जब कमाइला आय कथो हमके छाती जुराइला उ सब हमरा उला उचला के भगा देत कह दे छ आ उ सब उहे चाहे कि कहिया ई कमाई चलि जेते बुझलिए कला टेंशन कर छ हमर भैया है ने हमर भैया के जबे कभी तभी पैसा देते ठीक है टेंशन नहीं अहाँ सही बात कहै छी उ सार बेईमानमा चाहत होते कि कभी घर छोड़ के चलि जाए हाँ। तब हम घर में राजनीति खेली नहीं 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 खेली। एहन नहीं होते भी हम हाँ, तो नहीं जबी आब हम नहीं जाओ हाँ सार के गाँव घर में कमाबे खटबै और घर ही रहबी लेकिन बाहर नहीं जबे एगो बात कहू हाँ जे जते जरत रहे ने ओकरा ओते जरबे पड़े है हाँ। जे रख रख क दे दुनू साइड के सार के की कहू की करी किया नहीं हब बुझा यार जेते जेते कारी हो जते अय्या इज्जत लागली बाबू के चोट लागत देखी हाँ छोड़ू ना उ छोट मोट चीज है जाए। हाँ आ मोटका है ने चार तरह मोछ है ने से जड़ के पूरा राख बजे ते मोटका के मोछ एने सुन ना हाँ कथी कहू ना सर दर्द करे दर्द हाँ गैस्ट्रिक भ गेल है तो नहीं दर्द करे आरो बेसिए भेल जाही अय्या बहुते दर्द होय है हाँ ओ बा गोटियो नहीं घर से हम खाइला दू अहाँ के अरे अरे बे भोकी है भूख है सीधा पेट में भोकी है कथी भेल की की जाने के लिए है ऐ ऐ ये वाला कहाँ छियै ऐ बेसी दर्द करे लगले बेसी हो बाप बाप अब हम कथी करू एकरा दर्द होई त केकरा कहू नहीं कहू के वही मन नहीं है ये की गैस से दुखाए पेट ये हमने से दीदी का कहला ये वो सौतीन के हम करा जाब कहला ये हम दवाई ले कम छी क्या ओ बाप रे दुखै आह ओ कतऽ जाइ दौड़ते ई एको रत्ती साफे लाजे धाक नहि उड़ैए जेना हरही गाय रहै तेना डेगे पर डेग डेगे पर डेग मारैए एक रत्ती सारके समझौने रही रे नहि ही ढङ्गर लड़की ओकरा चक्करमे नहि पड़ लेकिन साले चिकन मुँहाके वएह पसन्द पड़लै सारी तऽ नाम गाम करबै वाली लड़की है पी लेलियै जमे हो एक बाल्टी रुक ना धरा दै छियौ ओहिमे धरा दे धरा दै छियौ रुक केना करै ले ले ओहिमे पी तो नहि भेजै प्यास लगे है तऽ डाँइ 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 करऽ लगे डाँइ डाँइ से दुई बाल्टी पानि पी ले आँय अंगने में छियै हँ आर की दरबर मारि कऽ गेलियै हँ हमरा ध्यान नहि पड़ल हम ओहि रौदामे बैठल छलियै गेटो लागल देखै छी बहरेसँ आ ओ कतऽ गेलैए एकदम स्पीडमे दौड़ते जाइ छलै जाइत होतै कतौ भाय बोलेनो होतै या भैया ओकर जे है बोलेनो होतै कतौ तऽ गेल होतै हम नहि ध्यान देली हम कहलियै ध्यान दू ओकरा पर ए, तऽ अहाँ नहि ध्यान देलियै नहि देखियौ ने इएह दुइ बाल्टीन पानि पी लेलकै भैंस हँ, तऽ अपना तऽ पियै छी हँ लेकिन ओकरा पर तऽ सुरता नहि रहैए अहाँके ये दाइ दाइ करलखिन तऽ देलियै ध्यान पर से उतरि गेल छलैया एकटा बात लए आश्चर्य लागल जे एको रत्ती लाजो धाक नहि होइए ओकरा सीधे रन मारे है के ए अहाँके देखलक तऽ हँ रन मारिते चलि गेलै हँ तऽ कैले अहाँके ओते खगलै मारऽ दियौ ने रन सुनू ने हम कथी कहै छी कथी कहै छी हम जाइ छी कनि चोरिए दिसन बुझलियै हँ आ बेरिया टाइममे बुझबे करै छी बकरी पटरू केना हुला दैत रहै लोक हँ बाली नालीमे हम ओन्ने जाइ छी आब कोनो बातसँ मतलब नहि राखब हम नहि मतलब राखने जे मतलब तऽ अहीँके छल जे एली हमरा कहै लए ओछरा बिछरा दूरा पर ओहने पड़ल है सवेरे सकाल घर भऽ जाय के चाही ऐसे कहै आयल छलियै ई मर्दाबा मतलब कते है एकरा से तऽ हम सब बुझै छियै हमरा सिखबै रुक एक बाल्टीन पानि आओर लाबि दै छी पिया दे दैया ठीके कहै छलै मर्दाबा ये नहि से चुकुल लागल है गेट के। धुर कुछो हमरा कोन मतलब ओइसे। कते दर्द करिए, कते चलि गेलै। कतऽ गेल छलियै वन भर? गई बहिन गई, कथी कहियो गई? गई कथी भेलै तोरा? गेलै ओते हम से अच्छे। गई बहिन गई, हमरा का कथी भेलै गई? गई तोर जीजा के अचानक पेट में दर्द उखड़ गेल, हमारे चिचियाई में तो कुछो नहीं पुराई है गई। आगे दर्द करे तो दवाई नहीं देलियै? गई बहिन गई, गई गोटिया ना गई चौकवा से तोरा जीजा के। हे अस गई तो तोर हिया चल, हमरा कुछो नहीं पुराई है, अस गई तो छुए। जल्दी दी, जल्दी तो दवाई दी। जाइ छी पुरबरिया खेत में, देखै छियै केना गहूम है। ओ काका, कतऽ चल लागल? जाइ छी खेत में। खेत में कथी करऽ जाइ छ एते सवेरे? गहूम देखै छियै, घोर गद्दर चलि रहै ताहि दुआरे। तोरा खेत में घोर गद्दर? तऽ नहि हमर ओ। कथी हमर हमर छोड़ि देतै? हो, घोर गद्दर से तऽ परेशान हमहूँ छी, ओहि दुआरे हम खेत लग 3 बेर जाइ छी। तऽ इएह चल ने, जेबही तू? हँ। तऽ चलल छी वनडे की। तऽ चल ने, ओतऽ चलै छी। आ नहि, हँ। तू जे कहल अगर ठीक है पंचायती में, हाँ। से जहिया मन होतौ तहिया भोज दिए, तऽ फेरो ई बढ़िया बात नहीं भेल अगर। लेकिन कैला? आब देख, उ सार तऽ है धोगन मुहा। हाँ। बुझलह? हाँ। उ कतौ सर समाज में जाय नहीं है के, हाँ, बैठे उठे ला। हाँ। तऽ लोग तऽ हमरे कहत ने। जे तऽ आब की कहै छै, हम तऽ दुनू दिसन से मार खा जाइ छी ने। तोरा मार खाय के दया माया देखबो कोनो बात नहीं है। दया माया नहि देखैये। ओकरा पर प्रेशर बनब नहीं, उ कमाई नहीं चाहिए। तू बात नहीं बुझे छ। हम चाहे छी सार कोनो विधि काम काज कमाई धमाई ले जाए, बुझलह? लेकिन वो कमाई धमाई के नाम नहीं ले। देखल ने पंचायती में केना बजै छल कि बोलो हमरा बाप वाला संपत्ति छै है, तऽ बोलो हम केला जायब कमाई ले। अच्छा अच्छा, नहि कोनो बात, ओकरा हम दबाब देबै, नहि देबै से बात नहि है, कहबै। कहिया नहि गेलियै, कहिया तू दबाब देबह? नहि, 6000 तऽ रुपया देलका? 6000 रुपया देलका? नहि, नहि देलकै। तऽ मंगलह एको दिना, एको कैला? दिना मंगलह? कैला मांगी? अच्छा ठीक है। तोरो बात रहो, आब धिया पुता है, दऽ देतै ने रौ। हाँ, तोहर धन है, तू नहिये मांग, तू दाने कऽ देबह तऽ हम तोरा तू थोड़े कुछो कहबह। नहि तऽ तू हमरा की कहबे? आँय, कथी बाजबे? घोर गद्दर तोरा खेत में हो, दौड़ा। केना बुझल देह में गर्मी फेकलक कि नहि फेकलक? काहे घोर गद्दर? गर्मी फेकलक देह में? गर्मी फेकलक, अभी तऽ हम सोचली हम सौंसे लाठी मुंह में कऽ देबो हम। गौवना नहीं खिसिया, बुझल? बोर बिरदा छ, कनिक दौड़ल कर, खून चालू होत तऽ घोकड़ियाल रहै छ आ टुघरैत रहै छ लाठी पर। छाती धक धकाय लागल। ताहि दुआरे बेसी कनि नहि दौड़ा बाजब। देलियै ग। आ घोरगद्दर के नाम पर तऽ कोई दौड़ गेल। आब बैठ बैठ बैठ, दुनू बाप एने से तऽ तोरो खेत देखाइ छ रे। दुनू बाप के हकमा देले साला। नहीं नहीं, कुछ नहीं। कुछ नहीं है केना? ओहि दिन पीलह, आब तो अपना तरफ से खर्च बर्च करबह कि नहीं करबह? काहे, पैसा तैसा नहीं है हमरा लग। तोरा पीबल ला केला रहत, तोरा तऽ लगानी करेला मात्रे होइ छ। और रहितो अपन बात, हम लगानी करब। कनि हम आबै छी खेत दिसन से टहल ने अपन आइ कहै दूर छै देख भोज लै भात छी। करै ला। हाँ। तो यहाँ दऽ दैत है 1 लाख रुपया भुला के तऽ नहि भऽ जेतै जल्दिए भोज? रे सार, बड चालू छै, बड चालू छै तू तो नहीं किया। मैदान छ तऽ ओतनो नहि करबह, ठिका लै छ तऽ। नहि सुखल नहि। माय गे माय, मर्दवा ठीके कहै छलै, ई कहले एते हकमैते गेलै या। धुर, कुछो हो, हमरा कोन मतलब है। दुनू बहिन गड़बड़ दैते गेलै। रखना होतै बहिन लग कुछो। कतऽ चलि गेल? ये ये तू बढ़ गई, पानी लेके आना, पानी दो ना। ये गोटी खाली यहाँ चली गई या ना। ये गोटी आ ले ली। चल। ले, पहले उठ तो, चलो। आकर त लू न पाइ ना पिउ न ये आराम नहीं भेल बटी खरी त वाओ भुला ये भुला है कथी भेलै एकरा नहीं सुनाइ छ तोरो नै आराम नहीं भेल कथी भेलै अंडे का थोड़े जाओ रे सावनी महा ये आराम नहीं भेल कोटी खरी त अब ठीक होना है हैं ये नी नाय उखड़ी गेली के कथी नहीं सुनाइ छ ओए कथी जाओ रे सोनी महा बोल साइड नहीं कर जो एकर बोलिए सुनै लेल खार रहू हम ये कल के हारू त ओए तू जा नहीं होता है सुनो सुनो चलो सेरा को चलो ये वाओ ये कोन कोन आराम भेल सुतबै सुतबै ई सब नहीं लगे औपा गमाइ बैठ जेबै औपा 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 गमाइ औपा गमाइ औपा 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 हर तो रही देखिए ये बोलिए नहीं हो तो ये हां उठा के बैठाबो ये मां के मां ये चिंता करू हम एकरा पहिले तो जुका दर्द उखड़ के ले जा हां कनिया एकरा उठा के बैठाबो एकरा उठा के बैठाबो अभी ना पकड़म दीदी बुझला हम आबै छी आइले हम हॉस्पिटल लग जाय पड़तै जा मतलब बात बोले खेत दिसन जाइ छी हम कहि के हम बोले ना आबै छी लेकिन दीपका हमरो गहूँम एहि बेर बड़ सम्हरल हो की नहि हाँ हाँ सम्हरल कैला नहीं रहता बाग के कर देने रहा तऽ तोहा कऽ देने रहा लेकिन सम्हरल हो बौआ की तो चलो वही बात तो दो ये चलू ना हाल देबर घर ए, कतऽ चलू हम ये चलू ना भुला के दर्द उखड़ गेल है ये भुला के दर्द उखड़ गेला तऽ वाईफाई नहीं एलै ये छोड़ू न ओकर बात पहिल के जुका दर्द होए उंगरा होय दियौ सार एहि बाते काका चलिए जेतै सार रात जान से 8 9 बाजे हो तऽ जै गाय के दूध नहीं खाबै गाय के लथारम केला सब सार भने चलि जेतै चुप ये चलू ना हॉस्पिटल में जाय जो ना। आय, हम ठीक करा दिए हमरा खून करै ले हमरा बुटिया आबै ले काटत तै ले हैं एहन घड़ी में ई सब नहीं सोचऽ पड़े चुपचाप जो घरे जो अगला इलाज केना की करबो पड़तै करो आब जे ओकर शुभचिंतक है के वाईफाई जेठान ओकर घर वाली के बेलाइन चिकन मुहिया उ लऽ के जेतै ने हॉस्पिटल हाँ हे भगवान अकेले ओकरा बुता समरता है दर्द अहाँ बुझबे कर छै केहन उखड़ै है पूरा छटपटाइत रहै है उ रे, एहनो हो तऽ भाय हो बुझली कि ने कथी कहै आदमी के दुश्मनो के एहन वक्त में साथ देख चाहे ई भाय हो बुझली जो तऽ घरे ये ओकरा जो नहीं गुण तऽ कथी भऽ गेलै हमरा हाथ के छै नै अखनी जो कुछो भऽ जेतै लोग कथी कहतै अब दस दऽ देत कहत कि से बोलू भाय देखबो नहि केलकै या बात केले नहि बुझै छियै चल काका चल चल ना अखनी तत्काल हमरो नहीं है 5 गो पाइ चल ना दीहा ले हाँ चल ले चल चल दै छु दीदियों के अभी तक नहीं है रे हटू ना हटू ना भुला ओ भैया ओ भैया ओ भैया काका ओ बा तू जा अथी 10,000 रुपया ले चल लगे कहिया छोड़ ले ओकरा ओ बा ए, हॉस्पिटल लगे चल हम लगे एली पैसा हॉस्पिटल में मिलै छियो तरीका से अस्थिर अस्थिर। ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै, अहाँ चिन्ता नहि करू। ये चल गई, या लग गई। अस्थिर मन, अस्थिर करना मन, अस्थिर करना। स्थिर करू, ठीक भऽ जेतै। उसके होती है, होती तो होता है। गेट गेट लगबै, बुटकी के कहाँ नहीं होता है। अस्थिर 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 हो ना। मन मन स्थिर करू, ठीक भऽ चलो जेतै, ठीक। पहिले रोड पर चल ना, तब गाड़ी पर धऽ लेबै, चल ना। क्या ने गेली, ककर नजर ओकरा घर पर लागि गेलै, बार बार एहि झड़ा के डर दे उखड़े हे। कतऽ काका, कतऽ हड़बड़ायल छै ओते? रौ, उन्ने चलो डिपका के भाई भुल्ला। हाँ हाँ। तकरा डरो उखड़ि गेल है। उखड़ि गेल है तऽ तू केला ते अपसियात छ? रौ बौआ रौ, केना नहि अपसियात रहू? केहनो है तऽ पड़ोसिया है ने, अभी नहि लऽ जाओ हॉस्पिटल तऽ मरि जेतै ई। नहीं तऽ तोरा कथी होइ छ? मरे नहि दही सार कुपात्र के। सार के बियाह के भोज नहीं खेलते, कम से कम श्राद्धो के तऽ भोज खायब। चुप, श्राद्ध के भोज खाइ छै? चुपचाप एलम से निकलि जो। हाँ तऽ तू केला जाइ छह? ए, हम केला जाइ छियै? पाइ लऽ के जाइ छियै। ए तऽ जेहने तू अखन देही नहीं में पाइ लऽ के सम्हारे छ, तेहने भोज में तू पाइ लऽ के सम्हारि देबो तऽ नहि होता? चुप, हरदम भोज के पछाड़ी, भोज के पछाड़ी। पछता छै है, बाप जिंदगी में कहियो भोज नहीं केने छै, भोज भोज खाली केने रहैया। हाँ ठीके है, जा जा, अगर ऊ नहीं स्वीकारल तऽ तोरा तऽ भोज दीही पड़त। देबो रे देबो, स्वाद नहीं तन कहियो बाप जिंदगी में भोज नहीं केने छै ने, एक महीना हमरे घरे आबि के खो, हमरा जाय दे अभी। हाँ हाँ, जा जा, भोज नहीं केले तो पूरे मैजनी हम निकालि देबो तोरो। जिन्ने कानू ना ऊपर निकल पानी छा। कोनो गाड़ियो नहीं। टेम्पू। हाँ, टेम्पू छै, टेम्पू से लऽ जेबै। ये सुनू, भरना करऽ पड़तै कब। अहाँ जाउ, अहाँ जाउ, आ एहि बुआ के लऽ जाउ, ब्लैंकेट लऽ लेब, ब्लैंकेट जाजिम। हाँ, ये भरना तो करे, ये पर ये पकड़ू पकड़ू निमन से, जल्दी से। ए बरू, हम ताले बढ़ै छी। अस्थिर रह रे भाई, अस्थिर रह ना, नहीं कुछ हो तो तोरा, अस्थिर रह ना। टेम्पू टेम्पू नहि भेटलो, लऽ चलै छै। चल तऽ गाड़ी देखै छी। बहिन सब ब्लैंकेट लगा जाए पड़तै, भरना करबे कर। चप्पल पहिन फैलायल में पहिन मन गेल गे। बहिन गाय, ये ना सुन, कथी कहै छियौ? कथी? देखी बहिन, ओते गोरे जेबे करै छी बुझला, अंगना घर ओहिने छै, बकरी पठरू ओहिने बहरे में छै बुझला, बान्हि सोनि दिअ, घरे में रह तू, तू नहीं जो। गे, हम अकेले रहबै घर में क्यों? गे, अकेले नहीं रहबै तऽ घर ओहिने रहता सुनेसान? आँय, केना पूरे बंद करके चल जिए? मालो जाल है, बकरियो पठरू है, सब कुछ। ओहो तऽ ले। एहन सुन बहिन, है तू घरे रह आ नहीं आबऽ सकबो कहू ने हम सब कोई तो घर लगा के सुति रही। ओहो तऽ ले। ले जाइ छी हम, गेट लगा ले।